माय बहु में अहिना झगड़ा होइ छै। साहेब, हमरा कथी होइ छै? आ, सुनू ना। तो हमरा नहिरा नहि जाय देबै। ए, बाप रे बाप, हम सुन। नहिरा नहि जाय। फेर कहै छियै, फेरा से लगबो, फेरा से आई रे लगबो। बा हैया नहिरा अहीं नहि जाय ऊपर में देबै तो सुतब हमरा। हमही नीचा में आँय, सुतब कोनो जरूरी नहि छै। ये कोनो लोक जरूरी नहि। हम नहि तोरा बुढ़बा पर खबर छै, हम तऽ नहिरा जाबे करब। कहि रहल छियै हम। पछबी कऽ दै छियै ई बुढ़बा के सरदुआ के जे कहब एकोटा बात तऽ हमर सब बोली एकरा करैला जकाँ तीत लागत आ भोगिया कहीं के रे एक तऽ हमरा मतारी बाप के रहै आँख में टप्पर बन्हाय जे हमरा ई बुढ़बा से बियाह कऽ देलक झोंकै छी मांग पर हाथ धऽ के हम आ एक ऊपर से एकटा कहना ने मानै भोगक ने जेहन कहलकै तेहन भोग बड़ चिकन खाना बनेने छलहुँ हँ। खाली परवल के भुजिया जे छै ने ओ कनि एक रत्ती आओर झूठ जे मन तऽ छलै ओहिमे नूनहा के पट्टे ओहिमे गानी मुड़ी पटक दितियै ओहि परोड़ के भुजिया में काल से वएह कऽ देब बेसी नूनगर कथी लए हमरा जे छै से बेसी नून डॉक्टर मना केने अछि खाय लए। होनिहार होनिहार मनुख के ने ओहने छौंक के खियायल जाइ छै नूने से बुझली एना किया बजै छियै किया नहि बाजू किया नहि बाजू हाँ अहाँ हमर गप बुझै छी जे अहाँके गप हम बुझू नहि नहि अहाँ कने जुआन काका के दै छी छी खाय लए तऽ चर्बी चढ़ल जाइए अहाँके हाँ किछो नहि बजै छी तऽ ए चर्बिए चढ़ दुआरे ने हम जवान जहिया कन्या से से हम बियाह रौना हो केलियै कैलियै तहिया से तू हमरा एक बेर ले गेलै 3 दिन रह देले, चौथा दिन तू हमरा लऽ एले टायर गाड़ी पर बैसा के सरदुआ नाक कान कटबबैत एले तू तऽ हमरा। बियाह केलहुँ आँय? हँ हमरा हमरा संगे। संगे के छौरी सबके अरे, बियाह भेल तऽ जीभ पर अहाँ- ओकर गौना भेल। अहाँ बियाह आँय? के- मारुति में चढ़ के ससुरार गेल आ हमरा तू बैलगाड़ी पर खाली बैसा- अपने बजैत रहू अपने बजैत रहू। बियाह जे हम केलहुँ हँ जवान जुहान से कथी लए हमरा अपना सेवा के लेल ओ। आ कि माय बाप के सेवा के ना, लेल बाप के नौकर छी, नौकर कीन के आनलियै ना हमरा। ई जे जहिया से हम आयल किछु नहि जान छौ बुढ़बा, तू चुपचाप हमरा लऽ के चल नहीं रह, हम जबै 15 दिन रहबै आ चलि अबै। जवानका सैं रखने छी फेर कहै छी झड़ुआइए देबौ। जवानका सैं अगर जवानका रखने छी। सैं रखने रहितियै तऽ तोरा मुँह में एते मोट के नेर हाकि दैतियौ आ चलि गेलै। ओ तऽ माय बाप के नहीं बुझले? नहीं नहीं मुँह में हाकि देने रहितियौ, चलि औकात गेलै। नहीं छलो हँ ताहि लऽ कऽ बुढ़वा संगे बियाह कऽ देलको सारा जमीन बुढ़वा। जायदाद सब देख कऽ हैं? जमीन जायदाद बड़का जायदाद वाला देखै छै ने, घर पर खर नहि छौ, कान पर बीड़ी रखे के शौक रखै छै गे पक्को बनतै पक्को बनि जेतै बनै हाँ, छौ की? लेकिन घर के लक्ष्मी कुलक्ष्मी हमरा भऽ लऽ जेतै। चलब कि नहि लऽ चलब से कहू। नहि लऽ जेबू। नहि लऽ जेबै? नहि कथी लए लऽ ठीक जेबू छै। हैं? जा खेती इएह गृहस्थी के खरिका समय केने रहि जायब, इएह खरिका केने रहि जायब, बुझली? जा जाओ है। जाओ जाओ ना। बेसी बदमाशी करबा ने तऽ हाथ नहि उठेलियौ हँ, बड़ी प्रेम करै छी। न कहै। हँ जलेबी जकाँ बेसी रस जुआन बनऽ के जकाँ कोशिश नहीं करिहे बुढ़बा, बुढ़बा सैं छै बुढ़े जकरा आ जुआन बने के कोशिश करे तू हाथ उठेबे तऽ हम लात उठा देबो। लात उठेबे? हाँ, लात उठेबे हाँ। तू? तोहर कहना लात मानबो तू नहीं उठेबे? उठाबे हमर हैं? तोहर देखी तोहर हे। कहना मानबो तू नहीं मानबे हमर? ब्लड प्रेशर ओहिना हमरा जे छै ने 10% 20% बढ़ल रहै छै। बढ़ल छै तऽ हमरा घटाबू अबै छै बिना जाँचने घटा दै नहीं छी। हर जाता जायब ने तऽ की से जायब ने? सब भेंट करै लए जायब ने? भत्ता रखने हाँ? छै। भत्ता रखती तऽ कहलियै ने मुँह में मुत के हैं? चलि जैतियौ, भत्ता रखने रहितियौ, मुँह में मुत के चलि जैतियौ। इएह खड़का करने रहि जो बुझले, आब दोबारा घर में ठूस के कोशिश नहीं करिए। बनेतो तऽ करैलिए तोहर खा जे छौ ने हो बुढ़िया में ओ। झुर कुटबी से आबि कऽ बनेतो उखड़ में धऽ के हैं? कूट देतो हमर मातारी नीक देखै जकाँ। छी ना बुझले? एहि लए कऽ कुटबो तोरा छोड़ खाना देबौ। नहि बनेबा मार तू झाड़ू गै से कहै छियै, चश्मा खाना उतार नहि देबौ। बनेबे खाना खा ले कुलक्ष्मी खा ले। नहि तऽ नहिरा ना ले जेबे तोरा भारी पड़ि जेतौ बुढ़बा। गे सपना देखैत रहि जइया नैहर के सपना देखैत रहि जइया बस नैहर जा नैहर। हरदम गुहे गिंजल होइत रहे एकरा घर में हरदम। अये भौजी की भेल यौ की बौआ? पूछे छी टोला हमेशा गरमायले रहे है। कैला की भेलै से? अरे कथी लए रास्ता गरमायल धऽ के आबै छलियै ने। अच्छा। तो घंटी काका ने है। हाँ। ए ओकरा घर में तऽ ड्रामा भरल है, मारि पीट पर उतरि गेल छलै। कथी लए की भेल छलै से? अरे ओकर कनिया कहे हम नहिरा जायब। अच्छा। आई बुढ़वा कहे जाही नहीं देबे। बुढ़वा कहे छै नहीं जाही हाँ, देबै। नहीं जो जे हिये रह। अब देखो कनिया मनिया है कहीं जाके मन है 5-6 दिन 1 सप्ताह ला जेते। अरे सुनू बियाह लोग के होइ छै तऽ लोग नैहरे सासुर न रहै छै यौ, से वएह ने। नेने जेथिन 2-4 दिन रहतै अपन आ फेर चलि एतै अपना घर, से ए, पहिले कहू। हम टट्टी फाड़ि के एना देखै छलियै। अहूँ टट्टी फाड़ि के हाँ, देखै ओकरा छलियै? रोडे साइड में तऽ घरे है हाँ, ओकर। रोड साइड में। एना के देखै छलियै हाँ। तऽ बुझियौ मारा पीटी एना उ डंटा देखाबे तऽ उ झाड़ू देखाबे। दुनू कहै, तू मतलब। मारबे तऽ हमहूँ मारबो। देखियौ, एहन भऽ गेल रहै। सुनू ने, बुढ़वा छै बूढ़ बुझलियै, आ कनिया है जवान जवान, तऽ कहू ओकरा से जीतते इएह थोड़ी, बात है, मेन भेलू बात नहि दे। से बुढ़वा छै, कहै वैल्यू कि नहि दऽ दोसर रहल यरबा छै। रखने छै बुझलियै? हाँ, ओहि लए आरो कनिया के खराब लगे। उ बुझियौ कनिया कनि नीक है तैं बुढ़वा पर रहि गेलै। आ हमरा लग है ज्यादा बुढ़वा ड्रामा करते तऽ कहीं छोड़ियो नहि दे। देखियौ की करतै, देखियौ माय बाप जकरा से बियाह कऽ देतै तकरे लग ने जिंदगी बीतेतै, से तऽ? कहू पहिले। आ जे गलत रहै छै ओ ने भागि जाइ छै, आ जे सही रहै छै से जकरे साथे जुड़बंधन ल भगवान लगा दै छथिन, ब्रह्मा जी देखा दै छथिन, तऽ हुनके साथे लोक जिंदगी निमाहै छै, बुझलियै? तऽ की करबै, तऽ आब ओ झगड़ा करै छै तऽ अहाँ जे देखलियै तऽ बुझा समझा देतियै ने जाकऽ जे कैला ए, लागल। ओकरा बुझनाइ आ बुझियौ कहियो दरभंगा बुढ़वा के पैदल जा जेनाइ देतै। बराबरे है। ओकरा नहि, अहाँ जाके कनिया मनिया के है ने ओकर, हाँ। ओकरा कनि अहें कहबै कुछ। हमरा सीधा पढ़ा। कहली हन तऽ हम कहबे करबै, लेकिन बौआ बातो माने ककरो केओ तब ने, से ने हाँ बात खाली छै। कोई देखा आँय? नहि जायत, नहि तऽ फेर कहि जायत कि गेल छलै तऽ अहूँ से बुढ़वा लड़त। तऽ वएह ने, तऽ जहन बुढ़वा लड़बे करतै तऽ जाकऽ की करऽ, लेकिन तैयो कहली हन तऽ समाजमे रहि कऽ सबके सब बेगरता लगै छै, से नहि, कनि कहू। सुझा नहि, बुझा देबै आ ने ई जे तऽ एना समझ जेतै। करै छै तऽ आब तऽ देखियौ हमरो सबके कहथिन जे नहि जा देब नैहरा, नहि जाउ। हाँ। एहि सबसँ तऽ गाँव घरमे संस्कारहीन होइ छै तऽ ने। होइ नहि एकटा हेतै। देखियौ एगो नीक बात की कहै छै गाँवमे होइ छै तऽ ओहि चीजके अहाँके नहि चर्चा ज्यादा हैत, लेकिन खराब चीज कोनो हेतै तऽ ओकर भरि गाम चर्चा, ओकरे देखऽ सब। अहूँ कनियाके कहबै जे हमहूँ नहि जा देबो, से पहिले। हाँ। आँय? लेकिन हमर ई कनिया तऽ तऽ ठीक जाइते काम नहि आबिते भेलै, रहै, ओते आँय? हम ओकरा जकाँ झगड़ा लड़ाइ करू। बुढ़वा तऽ कनिया के बीमारी फैलाबै छै, से कहू। कनिया के बात जते मान के रहै ने ओते फायदा होइ है। हम वएह देखलियै ने हन। देखियौ पति के जे रहल छै से पति करे, पत्नी के जे व्यवहार छै से करे तऽ? छै। आँय? आ कि दुनू जे डंटा डंटी करतै तऽ ओहिसँ चलतै, से पहिले कहू। केना आँय? चलतै? दुनू के बात चले के चाही वएह ने, तभिए ने ने होइ है। एगो लरम एगो गरम रहै छै तखन घर बसै छै, आ एके रंग जे दुनू रहतै तऽ घर बसतै कखनो? नहि, से कहू। ओहने घर टूटे आँय? है, बुझलियै? बुझलियै? तऽ आब की कहै छी बुढ़वा के, आब की दिमाग में सेट भेल छै बुढ़वा के, इहो होइत हेतै जे कहूँ जवान जोहन है कहूँ चलि जायत तऽ दोबारा आ, तऽ नहि नहि आबे। आओत। हाँ, हाँ, इएह सेहो बाते बात होतै, हमरो बुढ़वा के लगे होइत है। हेतै, इएह बुझलियै? बात ठीक है, जा। एहि चलते ठीक छै, जा। बियाह नहि होइ छलै तऽ देहरीके मट्टी खखरने छल। हौ हौ हौ, तोरे घर जाइ छलियै। बाप तऽ घर पहिने उजाड़ि देलको। हाँ। हाँ, तऽ आब हमरा घर कथी लए जाइ छै? मट्टी खोखरे ला जाइ छियै, मट्टी खोखरे ला। हैं? आँय? आब हाँ बियाह नहि होइ छलै तऽ देहरी खोखरने छलै, देहरी के माटि जे काल्हि बियाह होइ से आइए बियाह भऽ जाय। आ बियाह कऽ देलका तऽ दिन राति मौगी से झगड़ा करै छह, हाँ। मारे पीटे छह, नहिरा नहि ओकरा जाय दै छह। तोरा आँय? बाप के तऽ रुपैआ के जरूरी छलो। हाँ। हैं? करै तऽ छलो बियाह के दलाली वाला काज। अच्छा। हमरा गर्दन में जे छै क्या से गो रुपया बान्हि देलह? देलकौ। क्या गो रुपया तू देला छल बियाह में? क्या गो कए रुपया? गो रुपैआ से बाप से पूछी ना, बाप बाप से से पूछी जाके ना। पूछी ना। बाप तऽ कहलकै जे दाँत चियारि कऽ चलि गेलौ इहे ऊपर। चाइल के कारण तोरा एगो मौगी मुंह में हेक के भाग गेलै, इहो मौगी भाग जेता मुंह में हेक के, नहीं तऽ जे जे कहै है से से करह। हाँ, तऽ तोहर बाप हगा भीला बियाह करेने छलौ। हाँ, तऽ तू हैं? काया छला रखटल ना बुढ़ारी में ए। घिउढारी करे के। बुढ़वा के आत्मा जे छौ ने तोरा बाप के अहिना हाँ। भटकैत रहतौ जे ए। ठकि फुसला कऽ हमरा हाँ ओहन धूम धुसरी संगे बियाह करा देलको, जकरा ने बुद्धि छै ने अक्कल छै, खाली देखऽ में खूबसूरते टा छै। ओकरा कथी के कमी है? इहे ने कि कनी मोटायल सोटायल है, देह है दशा है। हाँ। कथी के ओकरा कमी है? तू तो ओकरा सामने दादा लगै छै, हमरा कथी एक लगै है? हाँ, तऽ से तऽ लगिते हाँ, तऽ छियै। फेर? लगिते छियै फेर ने। ओकरा में तू हैं? कथी जोड़ी तू लगबै कनी छह? जाकऽ पूछी ने कथी के कमी रखने छियै। कथी के हैं? कमी? ओकरा नैहरा जाय दह, नैहरा जाय के मन है, बियाह लोग कथी ला करी? नहीं नहीं, बियाह करके तऽ बियाह जिंदगी करै ससुरे छै में सैह रहतै। संगे रहै लए, हाँ, तऽ रहल सैह का। संगे सुख करै लए। हाँ, तऽ रहल का हैं? सुख कर तऽ जिंदगी भर हैं? करबे करतै, जिंदगी लेकिन ओकरा भर नैहरा जाय के करतै। मन है तऽ ओकरा जाय दह। नैहरा ओहि लए नहि जाइ छै जे माय बाप सँ। हाँ। तोहर बाप जे ठकि कऽ बियाह हमरा संगे करा देलकौ, चारि चारि पाँच पाँच टा जे रखने छै यार भतार सब, ओ। तकरा से भेंट करे जकरा लए। चारि चारि गो पाँच गो यार भतार रहितै तऽ बुढ़वा भतार पर की करतै? नाम ओकरा के कहिया ने उड़ेल ए, गेलै? नाम के लेल अच्छा, हैं? बेशर्म काल के जेहने कोई बाप अपना बहू के ए, खिदांस करे है। हाँ। तू तऽ बेला हमरा लगैया कि बाप जे छै अपन वाला गुण तोरा दऽ कऽ गेलौ ए, ए, जेहने बुढ़ा बाप बुढ़ा। तेहने बेटा। हैं? सठिया गेलै ने, बूढ़ भऽ गेलै तेनाही सठिया गेलै। बेशर्म तू खेती बेला जे छै, गृहस्थी बहू के के बारे में समय। अंडर सब बजैत रहै छै, उल्टा सीधा बजैत रहै। हम तऽ घर कहियो जेब ने तऽ सिखा पढ़ा देब, कहबै भागि जो बुढ़वा के छोड़ि के, लैत रहै घंटा। भागि जेतै तऽ बुढ़वा कथी लेतै? हैं रे, की हेतै बुढ़वा के? भागि जाओ, भागि जेतै। काकी, काकी, अरे की करै छथिन घरमे? बजबो ने करै छथि। सुतल छलियै। सुतल छलखिन? हाँ, बैसू। कथी लए सुतल छलखिन? खाना पीना नहि बनेलखिन हँ? ना, हमरा घरमे सबके एकादशीये छी। जा, दुइए गोरा तऽ छथिन। हाँ। तऽ एकादशी कको करै छथिन आ इहो करै छथि? हाँ, एकादशी हम करवा देने छियै। अच्छा, ई हाँ। करवा देने छथिन? हम करवा देलियै। नैहरा हमरा नहि लऽ जेतै बुढ़बा तऽ हमरा टेम्पू कऽ के पठाइयो देतै ने। हाँ। आँ, साफे कहै छै हमरा, की कहैया ओतऽ कोनो के रखने छै मनसा के छौड़ा के जे तू जाय जाय केने छै आँय घरवाला के कोनो कहते एक तऽ बुढ़वा पर हम रहि गेली से तऽ अहाँ सबके बुझले कते दुख काट के हम बुढ़वा पर रहि गेली। हाँ। जँ हमरा बाप पतारी के अवस्था रहती ओते व्यवस्था रहती तऽ हमरा औकात रहती तऽ कहिए नहि देती। हाँ, की नहि हुनका कह सब देलकै जाके हम अपन नीक दिन लड़का कटै छी खोजि ने कऽ दिन कऽ गुजारा करै छी कि नहि करै छी, हमरा नैहरा नहि जा देतै? गौना हकली तऽ से एक बेर हमरा लऽ गेली आँय, आ तकरा बाद से कहियो नहि लऽ गेल। तऽ सुनू ने, हमहूँ एलियै एहि दुआरे बुझलखिन, ओ कलुआ नहि छनि। हाँ। से जे जाइ छलै तऽ झगड़ा दुनू गोरा करै छलखिन तऽ ओ सुनलखिन हँ तऽ हमरा कहलथि हँ जे बुढ़बा देखियौ, से? हँ, जे एना एना दुनू झगड़ा करै थूक छै देने से होतै नैहरा- लोग, आरो की? हँ, जे नैहरा नहि जाय दै छै बुढ़बा से, बुढ़बा नैहरा जाय देतै तऽ की भऽ जेतै? हम कहलियै, हम ई बात एतबो तऽ कहलियै ठीक कि छै। हमरा टेम्पू कऽ दे, हम जायब, टेम्पू वाला ओतै रुकतै 1 घंटा, हम माय से भेंट कऽ लेब, चलि आयब, ओहि गाड़ी से चलि आयब। हाँ। ना खिदान खिदान के गाड़ि पढ़ैया ई बुढ़बा हमरा। सुनो सुनो तऽ गाड़ि पढ़लासँ एना केलासँ नहि हेतनि, कनि बढ़िआँसँ बुझा समझा देथुन। नहि बुझऽ वाला छै। आ कहथुन जे अहाँ जे हमरा नहि लऽ जायब तऽ हमरा के लऽ जायत? से खाना पहिले पीना कहू। बंद कऽ देलियै ने, आब ओकर दिमाग ठिकाना लागि जेतै। आब हमरा नहि राखी, हमरा बहिनो ओतऽ से घुमा के आनतै, देखबै अहाँ। आ भूखले कए घड़ी रहथिन? हाँ। से कहत पहिले खाना पीना बंद देखैत कऽ रहियौ देथिन। अहाँ। अपनो हेतन रहल, अपनो तऽ अखन भूखे भरि दिन नहि खेथिन, हमरा आ साँझमे कथी तऽ फेर भूख लगबे चूड़ा फुला के करतनि, से खबै, कहत सतुआ पहिले। घोर घोर पीबै, लेकिन आँय? बुढ़वा के तऽ घर में टपो नहि देबै आब, आ नहि खाय लए देबै। सुनत बत्ती सांग कऽ देबै। सुनत ने, हुनका कहथुन जे देखियौ अहाँके जे ई गलत फेमस अछि जे ककरो कतहु भागि जेतै ककरो लऽ कऽ आ नैहरामे जायब तऽ हम दोबारा आयब नहि कहूँ, सेहो हुनका होइत हेतै तऽ एहन नहि छी, एहन रहितै तब अहाँ लगमे हम रहबे नहि करितहुँ, बुझलखिन? से अहाँके समझा बुझा कह कऽ से कहथुन। अहाँके कह से हम कहबै, सब किछु कह के हम थाकि गेली। सीधा कहै छी नैहरा नहि जायके छौ तऽ नैहरा हम केना नहि जायब? नैहरा लोक ओकरा किया बाप नहि के जेतै? मजाल छै, बुढ़वा रहि गेली तोरा पर से बुझै छै। अरे लोक नैहरे दोसर मौगी रहितै तऽ सासुरमे मोछ पर रहै मुत के भागि छै। गेल रहितियौ। से पहिले रहि कहू, गेली से दोसर बुझै लोक छै तऽ। से तऽ इएह छथिन, पूरा गाँव के लोक कहै छै जे बुढ़वा पर रहि गेलै। से पहिले कहू तऽ जेहन लोकके समय रहै छै तेहन ने लोक दिन कटै छै। माय बाप बियाह देलकनि बुढ़वा लगमे तऽ जेथिन जवनका लगमे? से पहिले कहू तऽ। आ हिनकर बड़ाइ तऽ सौंसे होइ छनि, ई कहाँ कोइ कहै छै जे बड़ खराब छै? आँय, से तऽ नहि केओ कहै छै। हमरा के कहत आँय? खराब नहि कहै, लेकिन हुनके ने लोक कहै छै तऽ हुनका जे लोक कहै छै तऽ बुझा समझा कऽ हमरो भेंट हेथिन तऽ कहलथि हँ तऽ कहबै, से पहिले कहू। हँ, भेंट होत तऽ थूक धऽ देबै। बुझलखिन? थूक बुढ़ारी में की मोछ पर थूक धऽ आँय? देबै तऽ नीक ठीक रहत। छै, जाइ छी, बुझलखिन? अंगना मे काम छै बोले तऽ उएह कहलखिन तऽ कहलियै जाइ छियै, बुझा समझा देबै। हमरा नहि जाय, तोरो तऽ मने जुड़ाइ फुटू। ई सब समाज में कथी भेलो समाज में? समाज में हैं? कहाँ जाइ छै? ए, घूमे कनी चलली है ना। घूमे जाइ छै? हैं। किछु सुनबो कलो हँ घंटी का तोके? घंटी काका वाला ओ तऽ होइते रहे ओकरा घर में, तऽ बुझी फिक्से भऽ गेलै कि ड्रामा रोज होइते है, तऽ की कहै लए चाही? ठीक से नहि भऽ गेलै, एहे कारण से पहिले काकी चलि बसलै। आब जे एगो बुढ़ारी में चलि बैसले ने रे, भागि गेल ओकरा छोड़ि के। हाँ तऽ चले बसलै ने हो। हाँ, हाँ, आँय? हाँ। ओकरा लेल तऽ चले बसलै। हम्म। आब जे जवान लड़की से जे काका बियाह कलखिन बुढ़ारी में, हम्म। आब वो जे हुनका मन के बात नहि कहथिन, नैहरा सासुर नहि जाय देथिन तऽ उ रहतै? बताउ। अब बता, तू छोट होके एते बड़का ज्ञान वाला बात कहै छी। हाँ। इहो हम बात बुझै छियै आ एहन बात हमहूँ कते गोरा के कहलियै हन, लेकिन बुढ़बा बुझही लए नहि चाहे है। बुढ़बा नहि बुझै छै तऽ बुढ़बा ककरो बात के वैल्यूए नहि दै छै। आ कहबो तऽ की करतौ, तो हमर घर बिगाड़ै छी। तऽ ओहन के कहतै के? बुझली? तैयो ओना समाज के आदमी सबके खराब लगे तऽ कोई ने कोई जाके कहिए दे है, लेकिन आब देखी बुढ़बे के मन है। हमरा तऽ लगा एहनो होते कि बुढ़बा के कहीं छोड़ो के नहीं चलि जाए। चल आ इएह बुढ़बा के डरो होइ है कि छोड़ के कहीं चलि गेल हाँ। तऽ फेर तऽ हमरा बुढ़ारी में आब के बियाह हाँ करत? हाँ। तऽ ओहि टेंशन से नहि जाए चुन्नी दे। चौका से अखनो बैठल तऽ उन्ने हल्ला होइ छै जे घंटी बुढ़बा के घर में महाभारत फसल हैं? फसले रहते, ओ होइते रहते गुआ गिंजन। अगर ओ प्रेम से जाए दो एक सप्ताह ला, अपनो चलि जाओ साथ में। अपनो चल जाओ। आ फेर लऽ के चलि एतै तऽ एहन समस्या नहि होतै। हाँ। लेकिन एहि तरीका से होलै हाँ। तऽ छोड़ा छोड़ी हो जेतै कहीं, देखी ने की होतै। की होतै कि देखियौ ने, ओहो चल जेतै, बुढ़बा रहतै अकेले लाठी डेंगबै। हैं, अगर मिलतौ तऽ कहि दियै समझा। तो कहि किया किया मरैया सब हमरा ताना यो, आ बिगड़ल छै जनाना। गोर लागै छनि, बड़ी गीत गाबैत जाइ छथिन, की बात? तऽ मोन प्रसन्न रहतै तऽ गीत गेबे करतै ने लोक। अच्छा, कहै छथिन बिगड़ल छै जनाना। आब गीत तऽ बहुत तरहके होइ छै। हँ, आइ काल्हिके जे बिगड़ल जनाना सब छै तकरा ऊपर जे छै। अच्छा। हँ, ई गीत छै। सुनत ने। हाँ। हिनके घरे गेल छलियनि, बुझलखिन? हमरा घरे? हँ, हिनके घरे गेल छलियै। हमरा कहलहुँ आब की कहलखिन जे एना एना दुनूके बहुते झगड़ा होइ छै नैहरा जाइ लए, तऽ कहलियै जे जाकऽ काकीके बुझा समझा दै छियै, बुझलखिन? हमरा झगड़ा होइ छै कलुआ संगे? कलुआ संगे नहि झगड़ा होइ छनि, काकी संगे झगड़ा होइ छनि नैहरा जाइ लए, होइ छनि ने? अच्छा अच्छा, देखा, साँ बहुमे जे छै ने, अहिना हंसी मजाक होइत रहै छै। ई तऽ सब तकरा बुझै तो छै। सब झगड़ा के रूप दऽ देबह। देखथुन झगड़ा एहि के से ने गाम घर में जे छै से विवाद बढ़ै छै, झगड़ा बढ़ै छै। सुनत झगड़ा कहै छै साबो के झगड़ा पंच भेल लबड़ा सब बुझै छै, बुझलखिन? बुझिते छह तऽ फेर तोरा चर्चा नहि करऽ के सुनत चाही। ने गाँव घरमे जे कोनो चीज होइ छै तऽ जब दू गोरा जाइ नहि छै तऽ ओ चीज नहि फरियाइ छै। अच्छा। बुझलखिन? यानी अच्छा श्यामो नहि के काज करौथ। श्यामो के झगड़ा में हम्म। दू आदमी जाबे नहि अबै छै ताबे जेना तों गेलहक। सुनत हम हाँ। गेलियै ने, हम गेलियै ने तऽ काकी खेनाइ पिनाइ कुछो नहि बनाबै छन, से पहिले कहौथ। हाँ। नहि ओ कहै छन हम जायब नैहरा, ई कहै छथिन जे नहि जे नहि जा देबो। हिनका ई होइ छन जे काकी छन जवान जहान, ई छथि बूढ़, कहूँ गेल ओतऽ तऽ दोबारा आओत नहि, ककरो साथे भागि पड़ा जायत, सेहो हाँ। कहै छथिन। हिनका हाँ, मनमे हाँ, सेहो हाँ। शंका होइ छन, बुझलखिन? देख तोरा हाँ। घरवाला के तोरा पर कंट्रोल नहीं छ। अच्छा। हम तऽ अपना घरवाली पर कंट्रोल रखबै ओ, ना। एगो चीज सुनौ तऽ हमरा घरवाला के जते हमरा पर कंट्रोल आ हमरा पर विश्वास छै, हाँ। ओते जे हिनका विश्वास रहितन तऽ एहन बात बजबे विश्वास नहि करितथिन। हाँ, विश्वास बुझलखिन? ओतबे छै जे हाँ? दोसर के घर में जाय ओहिठाम अच्छा। सुनिए की बात छै हाँ। आ सौंसे गाम में ई कोन जाकऽ भेलै? हमरा घरे जखन हमरा दरवाजा पर है। जाइ छथिन आ चाय पी कऽ अबै छथिन तखन बड़ नीक, आ हम गेलियनि तऽ तोहर बड़ खराब। खिदांस के लिए आँय? हेतऽ? तऽ एहिमे तोरा खिदांस के घर की में भेलै? तोरा घरवाला आँय? घरवाला संगे की होइ छै हमरा नहि बुझल छै, एहिमे कतौ खिदांस के की बजलियै? भेलै? एहिमे बजै के तऽ हम तऽ हिनका बजै कहै छियनि ने, हम तऽ दोसर के नहि गेलियै कहै लए कि ने, ई ने कहै छियनि जे 2 दिन लए नैहरा जाय देथिन तऽ की भऽ जेतै, से कहि रहल छियनि। हमर बहू छै, हम जाय दियै नहि आँय? जाय दियै, हिनकर एहिना बहू मंगला छनि। भेटल। आँय? एक तऽ साल ओकर बाप हमरा गड़ा में घेघ बान्हि देलक। अच्छा। आँय? गड़ा में घेघ बान्हि देलक हाँ। आ उल्टे अबैया ओकर बेटा हमरा तगा अथी उपराग दै लए। सुनौथ, जुग जमाना खराब छै। हाँ। अगर जहर खा लेतन, फांसी लगा बाप रे लेतन, बाप। तऽ कतऽ तऽ तोहर जेतै? नाम भागि लगा पड़तै। देबऽ, हमर तोहर नाम नाम किया लगा लगेती? देबऽ। अपने हैं? जेल जेती, एना के नहीं, चलि नहीं, जेती, तोहर से नाम बान्हि लगा कऽ। देबऽ। बुझलखिन? उएह हमर भर नाम केलकै। किया लगेती? हिनका कहला से हे, भर जानक, केलकै। मुँह कथी के लए अथी ठेकान करै नहि छह? छै, ई जुबान कुछ बोलि दै छै, बुझलखिन जुबान ने? किछु लेकिन बाजि अपना दैया। मन मे सोचथुन जे गलत आबैया कहैया कि सही गिरथाइन कहैया। बनैला हमरा गिरथाइन घर। बनब नहि, हम तऽ गिरथाइन छेबे। गाला में फांस लगे। ए, हो हो। ला ला ला। हाँ। ए, एह, जब तोरा बाबू के पता है छले कि घंटी बुढ़वा एहन है, एगो कनियो ओकरा छोड़ के भागि गेलै, तऽ कैला करा देलकै हन बियाह? आब घर में जे हरदम झगड़ा लड़ाई होइ है। अरे की कहै छै, हमर बाबू तऽ बियाह करा के मरि गेलै आ ओकरा देखै छियै आत्मा भटकतै आ भटकि रहल है। बुढ़वा के तऽ नीक नहि होतै। नीक नहि तऽ ओकरा दिन राति समझाए बुझे बुझाबे मौगी के नहि कनैत छल। रहै है, कहाँ दूने लड़की कनिया कनैत जेकर की के रहै, है। झगड़ा होइत रहै, उठरम बजरम होइत आ रहै। नैहरा जाय खातिर, आ नैहरा जेबे करतै तऽ की भऽ जेतै? तऽ सएह, आँय? तूहू बे इएह बात कहै छह, हमहूँ इएह कहै छियै कि हमरा चलिए भेटल तऽ- रहै बुढ़वा, ओकरा समझेलियै कहलियै तऽ हमरे से लड़े लगलै, कहै कि हम छोड़ि देबै दोसर बियाह करतै। आ बुढ़वा के के पुछतै? ए तऽ छोड़ियो आँय? दोख ने, छोड़ियो दोख ने, केना ओहे होइए ने। दोसर बियाह? ओकरा कथी भेलै बुढ़ारी में बेचारीके? रोटी बेलतै ने, भात पसेतै तब पता चलतै। एकोटा धियो पुता नहि भेलै, कोइ भी लड़का ओकरा से बियाह करे ला तैयार भऽ जेतै। करबे करतै। आ हमरा तऽ लगे उएह दुआरे जे जाय जाय ला करे नहि तऽ के ओकर कनिया न यार, कते दिन भऽ गेलै जहिया से बियाह केलकै तहिया से कहियो नहि भार ओकर बाप लऽ के एलै ओकर भाई यार, हाँ। तऽ भारो में नहि जाय देले, जबकि भार लऽ के आबे तऽ जाहे ने पीछा पीछे हाँ, पीछे, हाँ। आ से नहि गेलै। अब बताबऽ। आँय? तऽ ताहि बुढ़वा दुआरे सारे कहै सारे देखऽ, गलती कोनो कर। घटना अगर घटतै तऽ तोर बाबुओ के नाम न चलता कि उएह करे नहि छलै। अरे बाप तऽ हमर मरि गेलै, फांस हमरा में लगतै गला तोरा में। लगतौ, सही तो बात मरिए है। जेता तऽ हत्या करे तऽ पुलिस प्रशासन हमरा ने पकड़ के लऽ जायत। तऽ क्या पकड़तै बुआ के नहि? बेटा है। सुझाव बुझाव ना हमरा नहि मिलल हन, हमरा मिलते तऽ ओकरा हम भेटतौ तऽ कहब। कहिए बुढ़वा के, हाँ। हमरा भेटल रहै तऽ हम कहलियै छल, लेकिन हमरा से लड़े लागल छल। सबसे उ लड़े है, हाँ। ककरो बात माने है उ। बैंक पर पाइ आइ भेंट होइ छै बौला के माय के खातिर। यौ यौ, हाँ। अहीं के खोजै छली। की? बुझलियै, हम अहाँ के खोजै छली, लेकिन हाँ। भेट गेली अहाँ। घरे जाइ छी हाँ। तऽ माँ नुका रहै छथि। हाँ। बुझलियै? अखन जे हम आँय? जतरा बना कऽ बैंक पर जाइ छलियै तऽ अहाँके कोनो टोकना जरूरी एगो छल? चीज सुनू, जतरा बना कऽ जाइ छै तऽ लोक के एना धारने रहियौ, लोक के दुख काटैत रहौ, अहाँ जतरा बनबैत रहू, लाज शरम नहि होइया ए, एको रत्ती देव, यौ? देव, आँय? नहि तऽ कहिया सोचब। देव, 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 महादेव देव, कहिया देव? से जहिया कहू ना। होतै तहिया आँय? देब, अखन जहिया बैंको होतै पर जाइ तहिया देब। छलियै। अच्छा, बुझलियै? बैंके में जाइ छियै। हाँ। आ यौ, कएटा डेट फेल केलियै हन से पहिले कहू। नहि? कएटा डेट 50,000 फेल रुपया के कोनो केलियै? महत छै कि नहि छै से पहिले कहू। आँय? कएटा डेट फेल केलियै तऽ ई नहि ने अच्छा। कहै छी से नहि देब, ओ। देब ने, स्थिर रहू, देब न करै छी, कहिया देब से कहू ने पहिले। हाँ। हमरा अभी के अभी चाही पैसा, हमरा बच्चा के मोन खराब यऽ। अभी के बुझलियै? अभी बच्चा कथी हमर किडनी हॉस्पिटल बेच में कऽ भर्ती दिअ? यऽ। किडनी बेच कऽ दिअ, घर बेच कऽ दिअ, घरारी बेच कऽ दिअ, हाँ। जेब अपने आप के बिक जाओ, लेकिन हमरा हाँ। पैसा दिअ। 10,000 रुपया बुझलियै? घर घरारी सब 10,000 50,000 रुपया लेने छी, हाँ, 10,000 रुपया लेने छी। दस- हाँ? सुति कतऽ चलि सुनो, गेलै? लिखल हाँ? छै ने से कहू कॉपी ने पहिले, पर, कॉपी सब पर जोड़ब। लिखल छै। आ यदि जे होत से हम अहाँके तऽ देब। कहिया जोड़बै से कहू ने पहिले। कएटा डेट फेल केलियै हन? जाइ छी घरे तऽ माय नुका रहै छै। सोझा हिसाब अखन अहाँ कऽ भेटबै, देब। घोघ तानि के चलै छथि से पहिले कहू। सोझे हिसाब कऽ दी, पाइ हेतै हाथ में तब ने हिसाब कऽ कऽ दी। अच्छा तऽ पाइ हेतै, कहिया हेत पाइ? कहिया हेतै तऽ एखन बैंक पर ई जे चाहै छियै जे बुरा लेबै से बुरेल नहि पार लागत, सब बुझलियौ। साइन करबे नहि छी, ओठा निशान दिए नहि छी, अहाँ बुझियौ जे बेवकूफ छै। अहीं ऐसन आदमी के पाइ बुरै छै। अच्छा अहीं ऐसन आदमी के तऽ से दया रहैत तऽ दऽ देती ने लऽ कऽ, से कहू पहिले। आ घरे जाइ छी तऽ नहि दै छी लऽ कऽ, तऽ हम की कहै छी, कहै छै अथी करै छी तऽ कहिया देब? हैं कहिया देब? देखै छी अपने मन खराब अछि। हैं आ तकर बाद अहाँके मन हमरा पैसा दे, हमर बेगरता फेर नहि लागत। कोइ गाम में देत गोटा रुपया एहने ने लोक के जखन पड़ल रहै छै ने तऽ धागा कपड़ा लए ने केओ पैसा दै छै। हम कहियो पाइ वाला नहि होबै, आइ अहाँ पाइ वाला भऽ गेलियै। तऽ हम कहाँ कहै छी अहाँ नहि है, बड़ छी, बड़ लगैया तऽ दऽ दिअ लऽ कऽ, नहि बोलब हम, से कहू पहिले। लगै पाइ हेतै तब दिन हैं ना मुँह झाड़ के नहि बोलल करू, से कहै तऽ छी कहिया देब लऽ कऽ? तऽ अहाँके लेले छियै तऽ अहाँ माथा पर चढ़ि अभी लऽ लऽ, हमर नहि, हम टोकब, हमर बात खराब लगैया अहाँके तऽ। अखन तऽ बैंक पर जाइ छलियै, हम जतरो भंगार जतरा भर जतरा भंगार तऽ निकालू ने, हम नहि टोकब, नहि बजाब, हम जतरा वाला भऽ गेली हन। बड़ा हिनका 50,000 रुपया ले भागल जाइ छै माथा। 50,000 रुपया भागल जाइ छी, भागल नहि जाइ छी तऽ की कहिया देब? जाइ छी मुखिया सरपंच के कहै लए जे हमर पाइ रखने है 2 साल से, नहि जाय जेकरा हाथ बोला के बोला, कोन बाप नाना के अहाँ के बाप मुंह से भर के बाहर करू, बुझलियै? नहि तऽ एक थप्पड़ में मुंह के लाल कऽ देब। कथी छी बाजब? नहि अहाँ के बाप देत, नाना देत पैसा, बुझलियै? सूद लगा के देत, निकालू ने, बड़ बड़ गाड़ी छै तऽ थप्पड़ दै छियै लोक के बाप नाना उकटै छियै। मांगनी नहि छियै, सूद लगा के देब, एक बोली नहि बोले, एक बोली नहि बोलता केला ने, निकालू ने। तऽ जते दिन रहै यहाँ तते दिन तऽ सुनबे ने चलै, मौगी छी भाषण करिया, मैं नहीं इंसान या जानवर या इंसान। तऽ पाइ हेतै तब देब, आइ कहिया देब? हमरा अपने मन खराब छै, अपने से देखा पाइ मांगे छियै। हम आबै छी बैंक पर से कहीं वाली जुरा पे लगा के जाली चल चलेली। की काका ठीक छ? एहन चालि जे रखबै हँ तऽ सबटा ई जे चालि चले मतवाली कहै छी ने, कहियो धुरा जेबै सार, बुझली ना? बाद मन में के गाना तऽ ककरा छोरी मुगी के देखे गेलियै हँ, हमेशा तोर बोली टेढ़े रहे है के कुछ तऽ और सोचने रहिए, अब तऽ हमरा डटो लगे है। तऽ जे सोचने छला से मोने में रख ले, तू जे कहऽ वाला छै ना हम बुझै छियौ। अरे अच्छा की बुझै छ बता बता, हम की कह दिया? बाप तऽ तेहने छलू हौ, बापो तोरा जवानी में जे छै ने तोरो से बेसी गिरल छलू कि लोग के कल पर जे नहाय छलै है जनानी सब, हाँ तऽ दूर सब नुका के देखे, तार कैमरा लगा के फोटो लै छलै। हाँ पूछे नहि छली बाप से? बाप से पूछे जाए आ टाट फाड़ि कऽ हमरा कनिया के बीच में जे बात विचार होइ छै से सुनै छलै। हाँ से सुनै छलै। तो रोड रोड कात में घर है, झगड़ा लड़ाई है, रोड तोहर बाप बना देने छौ? तोहर बाप बनेने है? ए रोड सब के छै, सब अबै छै सीधा मन से अबै छै। अरे भाई तो ककरो घर में झगड़ा लड़ाई है तो कोई रुक जाए, कोई देखे लगे। आ जो हमरा घर वाला आ घर वाली में झगड़े होइ छै तऽ कथी उखाड़ि लेबी तू? हम कथी उखाड़, उखड़तो तऽ तोरा गाड़ी में अगर छोड़ के चल गेला तऽ अकेले टनटनाइत रहिया, घंटी ना बोहा घंटी बजबैत रहिया, बुझला? देखल जेतै जखन चलि जेतै। मौगी के एगो तो छोड़ के चले गेला, मौगी के कमी हैं ओ इहा रुआब में के संपैत हेबाक चाही। हाँ संपत वएह झोपड़ी है, कोठा तऽ हेबो ने, ओकरो से बेसी खूबसूरत आबि जेतै। पाइ पर मौगी भेटै छै, पाइ पाइ पर भेटै, खोजि लिह। चाल चले मत वाली सारा पंचायत देखते नहीं हमरा कही। अब पंचायत सुधारा ना, हम जवान हैं, कुछो कह सकै छी, अब बुढ़ारी में चलना ना अथी करे। पूरा गाम में ढोलो पीट देने बुढ़वा की एकटा मौगी भाग गेलै, रे भागलै ने भागा देलियै। हाँ भगा नहीं देला, सबके पता है एहने चाल पर भाग गेल होता, बुझला कि नहीं? हमरा चलना हन समझावे ला, एहने चाल रहता इहो छोड़ के चल जेता लैत रही तोरे घर में चलि जेतो, हमरा हमरा सिखबैया। जाइ छै टोला पर कते दिन गेला। कहीं छोड़ दे। हाँ कतऽ जाइ छी? गीते गबैत रहै छियै आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि रहैया, से कहू पहिले। की होइ छै गाँव घर में? गाँव घरमे की हेतै, ई घंटी बुढ़बा तऽ देखलियै बुढ़ारीमे बियाह केने छै, आँय आ से जे ओकर कनिया कहै छै जे मने नहिरा जायब, ताहि लए ओ बुढ़बा नहि जाय दै छै, बुझलियै? आ से जे अरे पूरा गांव में सबके पता ही बात। कलुआ भेटल रहे, कलुआ हमरा एना केना कहलकै, ओहिके बाद संटीटहा भेटल रहे से कहलकै, ओहिके बाद जे बुढ़वा के कहलियै तऽ बुढ़वा हमरा से लड़े लगलै। वएह बात सुनू ने, तऽ हमरो कलुआ कहलक, कलुआ कहलक तऽ हम की कहै छै गेल छलियै घरे तऽ काकियो तऽ एनाहिते बजै छलखिन। आ से जे बुढ़वा हमरा भेंट भेलै एना कहलियै हन तऽ बुढ़वा की कहै छै, तू झगड़ामे कहलियै हन जागि लगा लेतन, फाँसी लगा लेतन, कुछ कऽ लेतन तऽ काल्हि भने तऽ सब फँसतै ने, तऽ की कहिया तोरे नाम फंसा देबो जे यहाँ हमरा घरवाली के आइ मान के चलियो अहाँ के जे बियाह भेल, अहाँ नैहरा से ससुराल ले, तऽ अहाँ नैहरा नहि जाइ छियै? केना ने जेबै, हमरा सबके तऽ देखै छियै जखन माय कहै है, छियै बाप तखन है, ने भाई है, भौजाई है, तऽ ओकरा से भेंट करे नहि जेबै? जेबै ना। अरे सैं तऽ जिंदगी भर के हइये है, लेकिन वएह ना। माइयो बाप भाई भौजाई तऽ है। आ लोक देखियो बौआ, दुइये जग ने रहै छै औरत, कतऽ अहाँ सब सत्रह नहीं रे, जगह कि घुमै ससुर फिरै छियै आ दुइये जग जाइ है तऽ लोक के मन भूलि जाइ है, से कहू पहिले। हाँ। हाँ, आ ई बुढ़वा बात नहि बुझै छै, आ जवान जोहान छै, कोनो भागि पड़ा गेलै तकर बाद कतऽ बुढ़वा के इज्जत ई जेतै? तऽ हेबे करतै। एक तऽ हमर से बाप कहू के ने पहिले। नीक होतै जे हाँ? बुढ़वा के से बियाह करा देलकै बेचारी, एते देखियौ, नीक। अहींके बाबू करे हमरे छथिन बाप बियाह। अगुआ छलै ने, बुझियौ जे बियाह करा देलकै बुढ़वा से, कपार में बेचारी के साटि देलकै बुढ़वा बुझलखिन पर। तब एहन छै एगो घरवाली बुढ़वा के सुनै छी भागियो गेलै तऽ कैला बियाह करा देलकै, कैला बेचारी के गर्दन काटि लेलकै, से अरे कहू कहल पहिले। तेते आँय? कानै बुढ़वा, कानै खींचै आ दौड़ दौड़ के जाय हमरा दरवाजा पर, सएह तब जाके बुझियौ। हमर बाबू के माया लगलै तऽ बियाह करा देलकै। से अखन देखियौ लोक कहै छै तऽ उएह बुढ़वा लोक संगे लड़ाई करै छै। उहे ने कहै छै, तऽ जब लोकके काम लैके रहै तऽ लेल। बाबू बाबू हाँ? कहै, काम वएह लेल ने। भेजै तऽ तू कहाँ हम कहाँ, वएह ने, तकर बाद कोनो माने मतलब नहि रहै छै। हाँ। तऽ ई बुढ़वा के कहलियै हन, जब अहाँ नहि बात मानै छी तऽ चारि गोटा जा कऽ आ कहियौ बुढ़वा के जे ई जे काज करै छ तऽ तू कहै छ, काल्हि भने हमरो घरवला कहत, अहूँ कहबै कनियाके नहि जा देबै। देखो, कोनो चीज नीक काम होइ छै गाँवमे तऽ लोक ओकर शौक सेहनता नहि लागै छै, लेकिन गलत काम होइ छै तऽ उ चीज सब सीख लै छै। अरे हम तऽ ओकरा बुझलियै? कहबे केलियै, हाँ? अहूँ कहबे केलियै, सब पूरा गाँव के लोक कहबे केलकै। आब ओ पति तऽ है निर्लज्ज, तऽ की करतै? ओकर इच्छा हेतै तऽ जाय देतै, नहि तऽ अपन जानते अपन मौगी भागि जेतै। पाइ के बैग रखलियै। नाक कटा देलक। कतऽ नहीं महारानी लक्ष्मी हमर? गणेश जी, हम जाइ छी नैहरा। नहीं आ जाइ छी? हाँ। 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 अच्छा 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 अच्छा, जइयो महारानी। उ तऽ जाबे तक हाँ, हाँ। उ कोनो- लेकिन हाँ। दोसर से एहिबेर जब हम सैं खोजब ना, हाँ। तऽ कनी जवान खोजब। ओ। बूढ़वा तऽ सँ सुनू ना। बूढ़वा लग गुजारा नहीं ओ होत। तऽ हमरा तऽ जवान भेट जेतै, हाँ। लेकिन अहाँके थौओ थौआ नसीब में भेटत कि नहि, हाँ। से सोच लेब। तऽ लक्ष्मी जे होइ छै ने, एहि बेर खोजबै बूढ़िए खोजबै, लेकिन लक्ष्मी खोज कुलक्ष्मी नहि ओ, खोजबै। ठीक छै। हाँ। वाह, देखबै, अखने थोड़े मरि जेबै हम, आ कोनो नैहरा हमर बहुते दूर छै। मरबै तऽ एहन ना नगरवा पिल्लू फड़त। ओ, हमरा हाँ, जकरा बुआ नांगर तऽ नहि तोरा रहै फड़तै छै। रे बहक पोता, हमरा तोरा कथी के? फड़तौ हमरा जे बुढ़ारी में बियाह कैले आ हमरा जब मौगी मौगी के के कुकबै कमी छै। हे रुपैया के हाँ, आगू हमरा मौगी कुकबै के छै तो? कमी। हाँ? हे रुपैया जकरा लग रहै छै ने, डेली एकटा के मौगी करै छै, एहिना अबै छियै जाइ छै। रे, तोर कथी छै हमरा गे? से बियाह करल हे? तऽ केते अगुआ करको जे माटी माटी खनल को दुआरी के हमरा से हाँ बियाह तऽ भेलै। चाटि लेतौ हाँ? छोड़ि देतौ, चाटि हमरा- लेतौ छोड़ि देतौ। हमरा झकतो अपना ला। झाक नहीं रह नहीं अपना जाए। ला। नहीं रह हैं? नहीं जाए। तऽ जो ना गई। जाब ने तऽ हम की? एको बेर रोकलियौ जाब ने तऽ हा? की? हैं? किया रोकबे? किया रोकलियौ रोकबे? हा? किया सेनूर रोकबे? तेनूर रास्ते में पूछ हाँ, कोनो बात नहीं छै। जाब ने जाओ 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 जाब ने जाओ। तऽ